अरे वाह, एक कते दिनके बाद खीर बनेलहुँ हँ। लेकिन एकटा बात जे कहियौ, हँ, गाममे कोइ औरत एहन नहि हेतै जकरा हाथके खीर एते स्वादिष्ट हेतै। लगैए खीर नहि मलाई खा रहल छियै एकदम। देखियौ ने, कतहु चाउरके दरस छै आ एकदमसँ लगै छै मलाई जकाँ, तते टेस्टी छै से। किया नहीं अहाँ हमर सरबंसे जे छी, भोरे उठ के अहाँ चलि जाइ छियै ऑफिस में कंप्यूटर चलाबऽ ला, आ साँझ खन उम्हर से अबै छियै तऽ केना नहीं रात में अहाँके तेल सुरूर देब आँय, आ केना नहीं अहाँके तस्मै पर तस्मै या पूरी देब छान के। की लाज जे धो नेने छी, एते बात दोसर मनसाके जे कहितियै ने, बाप रे बा, गरान लगितियै या कमाइ खोटाइ चलि जैतियै। आँय, कमाहु कले लए। सन तारीफ अहाँके कऽ देलहुँ जे बड़ चिकन बनबै छी। हमर तारीफ की करब, हम तऽ नीक ते छी लगलहुँ आब हम ये कम से कम हमर खा देखू तारीफ हमर की करब, हम जेहन छी तेहन रहबे करबै, लेकिन अहाँ अपनामे सुधार करू ने। बूढ़ भऽ गेली, नहि कमाइ छी नहि खोटाइ छी, भरि दिन बौआइत रहै छियै, ओहूसँ नहि होइए। गाँवमे जब देखै छी कोनो सङ्गी साथी नहि भेटल तसबाही करऽ ला तऽ बहिन ओतऽ चलि जाइ छियै, 2 कोस 4 कोस जे बहिनके घर हइ ओतऽसँ जा नाक कान कटबाके अबै छी ठूसके। आँय, नीक लगैए? आ केना निर्लज जकाँ खेने जाइ छी। हे भगवान, एक दिन देखिए तू, देखिए बुआ पोता तोरा कुत्ते के गूँ सीन के देबौ, कुत्ते के गूँ सीन के देबौ तोरा, तखने हे? तू सुधर। एहिसँ बढ़िआँ नहि दिअ खाय लए, बुझलियै ने? या अहाँके जन नहि छी, घर वाला छी, घर वाला। तऽ घर वाला के कोनो काजो होइ छै ने? घर वाला कमेबे नहि करतै तऽ घर वाली कतऽ से अतै? अरे कमानाइ के ओतबे टका छै ना, खेनाइ ओतबा टका छी? हाँ, मतलब मरघटिया पर से बाप नहि ने कीन कीन के धऽ जाइ छौ अन्न पानी जे खाय ला चलि अबै छही। तऽ के रचने छै? के रचने ओ छै? हैं? भीख मांग मांग के एगो झोपड़ी खड़ा कऽ लेलकै ए, बाप से कतौ बुझै से आनि कऽ छै। दै छियै ने? तो कतौ दै छै से? हमरा रे बुहक पता। हैं? अखनी खचारा लगबो हम सरद हुए दोगला कहीं के। के दैया, के दैया भथिया? हैं? रे ई हमरा दै छथि कि दोनी कर्जा पैसा लऽ लऽ के, लऽ लऽ के उधारी उपधारी हम हमर पकड़ के। हमर बहू हैं? छियै तब ने अहाँके दैया। हमर हैं? बहू काल सधेबै से हमही तोरा ना। हम अपन गुह मटकुरी में धऽ के देबू खाय ला, तू गुह खाइ छै हमर। हाँ, ओहिमे कनि चीनी मिला दियही, बुझली ना? खा लेबही ना? हाँ, खा हाँ, लेबै। तऽ अखन खो, जब काल गुह खेबै तऽ खा खा खो खो खो। भऽ गेलौ ना? जब गुह खेबही हैं? तऽ थूक खा खा खा। कने और खैतौ, खिया देले बढ़िया से। हाँ, खो। आँय, करैत रहै ना, घर छोड़ि कऽ चलि जेबौ ना तऽ कऽ लिहे दोसर से। अघोरिया डेराबे थूक से। बुझलियै, दोसर से खाइए कऽ लिहे। देब। गे तोरा तऽ मन छौ हैं? कि कहुना ई मर्दावा चलि अघोरिया, जाय। निकम्मा हैं? रहबे तऽ ऐसे बेहतर कऽ देबू। गई, हम खराब बुझाइ छियौ ना? आ तऽ चलि ने जो, कऽ ले ने किया दोसर जाब? से, जो ने दोसर चोरनी से कि कऽ लिहे। छिनरी? बाप हैं? रे बाप, ककरो घर में हे एकटा हमही टा नहि कमाइ छियै। हैं? एहि गाम में बहुते एहन जे छै। नहि कमाइ छै हैं? बहुत पोता, ओकरा मौगी के बंग है, हालत पोता। देखी, ओकरा घर के हैं? हालत देखी ग, बुझले? देख, जते गारि दै के छौ तू घर में हमरा बंद कऽ कऽ 4 झाड़ू मारबे से बर्दाश्त कऽ लेबो। खाय काल में यदि हमरा किछु कमा कहबे खाय तऽ के हम बाप कमा बर्दाश्त के नहि दऽ गेल करबो। हौ। कमा के लेंगरा जे मरि गेलौ, चीरा पर से धऽ जाइ छौ जे देबू तोरा खाय लागी भगाना तऽ ले। मुँहे उसिन उसिन के देबो सरद हुए कहीं के। ले जाइ छियौ। खैबे। कतऽ चलि गेलै बौआ हमर? ए, दुपहरियामे गेलै हन बौआ एला। ई छोड़ा हमरा नाको दम ये। ठेका देने यऽ। की की भेल? किया अहाँ चाहै टोकि छियै देली कि से हर कहू ने। रास्ता हर समय अहाँके टोकैत रहू? देखू, आँय? एहिमे हर रास्ता के हर अथी के टोकऽ के की भेलै से पहिले कहू। आ पैसा अहाँ एना देबै बजै जनम में छियै? कि नहि देबै? पैसा की बेईमानी कऽ लेली अहाँ के जे कहै छियै एहि जनम में नहि ऐसा पैसा लऽ कऽ बढ़िया देबै? बेईमानी कऽ ली, आँय? ऐसा बढ़िया कहि दिअ कि नहि देब। अच्छा, समझबै दान पुण्य कऽ देनु। ककर गाम में बेईमानी कऽ लेलियै जे अहाँ दान पुण्य कऽ देलियै? हमरा ओते दाता अहाँ भऽ गेलियै से केकर कहू कऽ ने लेबै ये? पहिले, आँय? केकर कऽ लेबै? के हँ, छोड़ केकर देत? कऽ लेलियै? आँय? अपने बौआ छिछिया छी आ घरवाली नौकरी करैया तै पर फुटानी करै छी से कहू पहिले। अच्छा। से पैसा वाला भऽ गेली। ओहि ले डर लगे अहाँके? दान पुण्य हमरा जलन किया- होइया? हमरा किया जलन ए, होत? नसीब वाला छियै, हमरा हमर किया घर वाली होत? काम करै छै, हम बैस कऽ नसीब खाइ वाला, छियै। बड़का नसीब वाला ए। बनै छी। दुनिया में सबके नसीब छै, हाँ। नसीब लऽ कऽ नहि कोइ हाँ, जियै छै, देखै छियै? बुझलियै? देखै छियै? हाँ। हाँ, मौगी हमर काम करै छै, हम बैस कऽ खाइ छियै, कर्ज पर लगाबै छियै पैसा। ओ। पैसा दऽ दिअ आ हमरा घर पर नहि जाउ, अखने कहि रहल छी, नहि तऽ जे नहि से कऽ देब। के? हाँ। अहाँ घर पर, अहाँ घर पर कथी लए जाउ हम ये? कथी लए जाउ अहाँ घर पर? मार भात मांगे लए जेबै अहाँ घर पर? पैसा लेने मार छी? देब। पैसा देब? हाँ? नूनो नहि देब, पैसा देब। कहिया देब पैसा? कहिया एनाहिते देब खोखी पैसा? हैत ए, खोखी पचायब तऽ एनाहिते दादा, बेमारी सुनू हैत ने, डॉक्टर के दादा देबै सरकार पैसा ने डॉक्टर के देबै अहाँ जेबै डॉक्टर के दै लए हाँ, बुझलियै दै हम छियै। किया जायब देखै ने छियै बेमार आदमी। सब बीमारे पड़ैया से नहि हाँ, दिमाग नहि देख अच्छा लगैया से ए देखै छै हम आँय? मौगी दंदनाइ छै काम मौगी करै छै दंदनाइ छै, हम काम दंदनाइ करै छै कर्जा यौ, उसलाबै हमरा छियै सब कमेतै बुझलियै ने बाल बच्चा अभी छोट छै नम्बर एतै ने तऽ आँखि फाड़ि कऽ अहाँ देख लेबै। बचपने में घून लागि जायत बुझलियै ने? सबके बचपने बज्जर में- खसि जायत हाँ, अहींके घून हाँ। लागत अहींके बज्जर खसत पैसा कहिया देब? खानदान के बज्जर खसत बुझलियै पैसा पैसा कहिया देब पैसा देब अहाँके 6 महीना में पैसा देब बुझलियै अभी नहि देब पैसा कतबो कुछो ए, करब तऽ नीचा आवाज में बात करू कथी नीचा छह आवाज महीना में में बात देब करू? अहाँ छह महीना में देब ना 6 महीना में देब हाँ 6 महीना में पैसा देब खाओ रोज अपन रोज पूर्वज के खोजब। कसम के? खाओ भगवती के हम कसम पूर्वज छह के महीना पूर्वज नहीं देब के कसम किया नहीं खाए देब। भगवती के कसम हम किया खाए ए निर्लज मौगी ए धोची मौगी नहीं देब बैठ लाज शरम नहीं लगे तारीख पर तारीख दैया पैसा नहीं दैया हमरा। लाज नहीं लगैया लाज लागे लाज पर सुतल छी हाँ? ए सुतल कता कता सुतल है से तो भगवान जाने ए, आत्मा जाने निर्लज्जा, या मुंह तोड़ देबो, मुंह तोड़ दे फाड़ देबो, अब ये हमर सुतै मौगी छौ काम पर सा सुतै छौ तोहर झाँट मौगी दे बुझली ना, तोहर हाँ मौगी सुतौ, हाँ मौगी झाड़ देतौ, मौगी के छोड़ निर्लज्जा देबो, नहीं तर। बढ़िया से झाड़ देबो, आरा जाओ। मशीन दे के चीर देबो, ए, बुझलियै जाओ, ना, जाओ, फाड़ आगा देबो, देखता उतार जाओ। देबो, केहन होइ छै से। मन खुश रहै छै आदमीके तऽ घर अङ्गनाके काजमे मनो लगैत रहै छै आ जँ मन खुश नहि रहल तऽ मन होइत रहै छै की करू नहि करू कतऽ जाउ नहि जाउ एको रत्ती नहि मन लगैत रहैए की करू कतऽ जाउ देखियौ अङ्गने बहारै छथिन एखन तऽ। धूपमे अङ्गना बहारै लए गेलखिन हँ आँय की बैसू ने खा पी लेलथि आँय हँ, एना रहत ने तऽ बैसौथ ने कहू पीढ़ी सब धो के राख देने छी अच्छा धो कऽ रखलखिन हँ बैसै लए हँ खाना पीना बनि गेलनि हँ बनि गेलै एना किया बजै छथिन हँ हँ कऽ कऽ आ बनि गेलै तऽ की कहू तऽ कथी सब बनेने छलखिन किछो नहि बनेलियै घरमे किछो छिते नहि छै की करियै जा घरमे किछु नहि छनि न एना किया बजै छथिन घर जकर मनसा कमाइ छै तकरे मौगी ने रानी रहै छै हमर मनसा खाली खाए जानै छै बौआए जानै छै से तऽ देखै बुढ़बा छियै। खाली खाए जानै छै या बौआए जानै छै हँ तऽ घरमे जब जोर के देतै मर्दबा तब ने मौगी पका के देतै खाए लए रान के देतै हँ ई बात तऽ सहिए कहै छथिन तऽ की करथिन तऽ हुनका कहै नहि छथिन काम करै लए से कहत ने काम करै लए कहथिन ने जे अहाँके काम अपना करू। बुझाइए जे हम ओकरा न कहैत होबै कमाए लए आँय सब दिन नहि। तऽ एते लीला घरमे ओहि दुआरे होइ छै अरे नहि कहै छथिन बात नहि बुझै छथिन तऽ झ अथी झगड़े कऽ कऽ कहै छै लोक कनि समझा बुझा कऽ लोक कहै छै की करथिन हुनके ने कहथिन कमाइ लए देखियौ, जेकरा पर पड़ै छै ने जेकरा पर पड़ै छै कमाइवला तऽ ओ दोसर सब नहि छै। जतन अपन लगा दै छै ई तऽ बुझलियै हम तऽ ई चीज अहाँ हमरा समझायब बुझायब से हम सब किछु कऽ के हम थाकि गेलियै ओ सोझे कहै छै कि हमरा अखन काज करैके मन नहि करै छौ हूँ कतहु हम जबौ काज भेटतौ करबौ मतलब गाभिन वाला बात हूँ हँ मतलब कि सीधा इशारामे कि हम काज नहि करबै कर्जा पैसा हम भर गाँव से लेने छियै तऽ ओकरा देतै ने लोक कमा के तऽ देतै नहि, आँय? मम्मी नहि तऽ तऽ एक देने दिन थोड़ी पैसा लोक। कोनो देतै दोसर दिन जहर खाय लए पाइ देतै कोनो सब दिन के देतै सब दिन ककरो केओ नहि दै छै बुझलखिन एना थोड़ी होइ छै तऽ घरमे ने दालि छौ ने चाउर छौ आ फेर 12-1 बजतौ तऽ ठूसल अयबै फेर घरमे लीला होतौ चलि जेबै चूड़ा दालि बूट कोनो भीख देतौ तऽ खा लेबै लेकिन शरीर एना में नहि होइ माटि नहीं छै। लगाबे अपना घर में कमेथिन अपना घर में सब कुछ करथिन से आ ई जे दोसर के की कहै छै घर से उठा उठा के कते दिन अनथिन से कहत पहिले आब दोसर कते आब दिन कर्जो पैसा देतन? कोई नहीं दै छै आँय? ककरो जे दोसर कते दिन देतन दोसर नहि ने देतन से कहत ई बुढ़वा साँय दुआरे हमरा कहै छी जे सर अधुआ 2-4 साल में तऽ चलिए जेतै मरघटिया पर जेहे कमा लेती कम से कम घरो पर खर राख जेकर जेकर लेले छी तकर तकर दऽ के बराबर कऽ देने रहिती सधा देने रहिती सेहो नहि हुअ वाला छै अच्छा बुढ़वा मरबे तऽ हमहूँ की करबै कुत्ते के सानी बोझ देबू उम्हर हमरा रहबे जरले पर नीमक रगड़ले तऽ हम की कऽ के देबू तोरा किछो नहि अरे दिअ वाला छै कुत्ता के करथुन कुछ करथुन मरतै तऽ श्राद्ध करहे पड़तन से पहिले ए कहत। मरला बिना श्राद्ध पाछू केने डोम अथी होइ राजा छै? नहि? श्राद्ध जे मौगी कहैया ना पति परमेश्वर होता है तखनी तऽ मन होइ कि मौगी के भथियान ससार दीती जा। जब मर्दाबा तोरा नीक जकाँ लक्ष्मी बुझबे नहीं कलकौ तऽ तू परमेश्वर केला बुझबै ये सैया डाही अरे तऽ परमेश्वर नहि बुझै छै लोक ई हिनका नहि दै छनि कमा कऽ आ जकरा कमा कऽ दै जकरा नहिए दै आ जे बुझै छै तऽ एहिमे सैया डाढ़ी बेटबा डाही के नाम की भऽ गेलै से पहिले कहत हिनकर मोन जरल छनि तऽ ई बजै छथिन जकर मोन नहि जरल छै से नहि बजै छै आँय से कहत आ एगो चीज ई कहै छियनि ई विक्रम नहि छै ओकर पाइ रखने छियै बुझलखिन से एतेक लड़ाइ केलक आ कहैया हमरा एखन दिअ पाइ तऽ पाइ छनि तऽ कनि हमरा सम्हारि दौथ ने से कहत ने पहिले बाप रे बा, हमरा बुझाइया हमरा बुढ़बा के संगे संगे अहूँ के एगो स्क्रू ढीला भऽ गेल। एहि लेल कि पूरा रामायण खत्म भऽ गेलै आ रावण के बहु कोन रहै से अहाँके पते नहि। आँय? स्क्रू के बात भर गांव के कर्जा में हम डूबल छी। आँय, बुढ़बा भतार हमर सरगुआ चूल्ही में लगै छै, कमेबे नहि करै छै। हम कर्जा में डूबल छी, कहै छी जे पैसा पालो में डूबल छी। अहाँ ऊपर से हमरा से पैसा मंगै छी, जरल पर नून रगड़ै छी। जरल पर नून की रगड़ि देलियनि? आइ दौ तऽ काल्हि भने दऽ देबनि। तऽ कतऽ से दऽ दी? रहै तऽ हम कहै छी जे 10 रुपये वाला चाउर नहीं कीन के आनती, घर में मरचटकी 10 बनैती। रुपया वाला चाउर अलग भेलै, 20 रुपया वाला चाउर अलग दोसर भेलै, के कहै छी, बुझलखिन? दोसर के एना हालत जे पर बजै चुटकी छथिन, लेबे से अबै ना छै। चुटकी लै लए नहि आबै छियनि, हमरा खगल यऽ तैं मांगलियनि लेले छी हन, ककरो तऽ बुझलखिन? देबै ना, हमहूँ आँय? लेने छी तऽ हम सोचै छी लेने कि नहि छियै सोचै तऽ छी। तऽ सब सोचै छै तैं ने कहलियै ने जे दऽ दऽ देबनि, तऽ ना फल्लाँ ओल के पाइ ओल नहि सन छै, के बोल चिल्लाँ किया मारतै। होइ छनि से कहत ने पूरा पहिले सब रामायण चीज। सुन लेलनि तब पूरा रामायण सुन लेने, घरमे घुसै के मन छनि तऽ घुसि जाउ। कहलकै कतबो गरिएबे तऽ ठीके कहै छै। नहि खेबो, खेबे करबो। सुनत काका? हँ। हिनके घरे गेल छलियनि आ हिनके तकै छलियनि, बुझलखिन? हमरा? हँ। हमरा गाम पर गेल छल? हँ, हिनका गाम पर गेल छलियनि, बुझलखिन? गेल छलियै एहि दुआरे जे की कहियनि, विक्रम नहि छै, हुनकर पैसा लेने छियै। हँ, हँ, बुझलखिन? हँ। तेना तेना बजै छै। एकटा कनिया कमाइ छै ने हुनकर, तऽ हुनका होइ छै जे हम आकाशेमे झूलै छी। हँ हँ होइ आँय, छै। दिन होइ लोक छै। के एके रंग नहि नहि, रहि नहि, गेलै नहि, हन, नहि, बुझलखिन? नहि। आँय, आ से पैसा लए कोन कोन बात कथा नहि कहलक। जकरा हाथमे कनिया पाइ रहै छै ने, बड़ टेढ़। वएह ने, बड़का लोक भऽ जाइ है, जकरा हँ। नहि रहै छै छोटका लोक भऽ जाइ हमहूँ छै। एक बेर मंगने छलियै। बुझलखिन? तेना तेना कऽ गप कहलक। हँ, तऽ हम नहि मंगै छियै। हँ, हमरा कथीके कोनो दिक्कत थोड़े अछि? हम नहि मंगै छियै पाइ ताइ। हँ, की कथी लागि गेल? तऽ उएह लए गेलियै ने, काकीके कहलियै ने जे की कहै छै, पैसा छनि किछु तऽ दौथ हमरा। कमे ततेक आय, हमरा अपने घरवला नहि कमाइया, नहि खटाइया, कुछो नहि, कतऽसँ कमा कऽ नहि आनि दैया। हम ओकरा बना कऽ किया देबै? उपासे राखि देबै, ई करबै, ओ करबै, नहि कतऽसँ कर्जा उठा कऽ आनि देबै। कोढ़िया मरदबा यऽ, की की नहि बजलहुँ ने, देखऽ बुझलखिन? कनिया, काज लोक काज कोनो ओहि ढङ्गके भेटतै तखन ने करतै। आँय, आब कोनो काज हम कऽ लेबै से थोड़े हेतै। आब हम हमरा कहऽ, ईंटा पत्थर हम जे उठेबै, जनवला काज करबै तऽ लोग हँसत नहि हमरा? आँय, ताहि लऽ कऽ हम सब काज नहि। काज नीक भेटतै ने, कुर्सी पर बैसऽवला, लिखा पढ़ी करऽवला, पढ़ल लिखल छी, तेहने काज हम खोजै छी। भेटतै तऽ कमेबे करबै। हँ, ओना एखन हमरा नहि कोनो दिक्कत अइ। हँ, हमरा नहि कोनो दिक्कत अइ, बुझलक ने? अहिना बजै छै, तामस पीतो बजै छै। नहि कमेथिन तऽ कहै छनि खाय लए नहि देबै, बुझलखिन? जे खेनाइ तेनाइ बन्द कऽ कऽ बैसल छनि, अखन छलनि अङ्गना बाहरैत। अरे, अहिना बजै छै। तऽ की हमरा करबह? किछु सुनत ने। ककरोसँ ई तऽ 10 जगह जाइ छथि, ककरोसँ पैसो दिया दौथ ने हमरा, बुझलखिन? हमरा 20,000 रुपैआ दिया दौथ हुनकर, हम नेने छियै पैसा। आ हमरा होइया कि ने, हम व्यवस्था करबै तब हिनके देबनि, जकर जकरासँ आनि देती तकरा हम दऽ देबै। हे कन्या। बुझलखिन? दऽ हथिन इएह। हमरा हाथ पर अखन पाइ ताइ नहि छ। अरे, हिनका नहि छनि ने, ककरो सँ 10 जग जाइ छथिन कि नहि से पहिले कहू तऽ। हम तऽ घरमे रहै छी, देखै छथिन हमर स्थिति केहन छै से। आ हमर घरवला रहै तऽ हमरा ई स्थिति रहै तऽ ओ हमरा ओते बात कहितथि से पहिले कहत? आँय, लोकके समय एके रंग नहि रहै एलै हन। कखन ककर दिन कतऽ जाइ छै से केओ नहि हमरा जानै छै। कनिया से नहि बुझलखिन? मंगल हक? कनिया से मंगलियै ने, कनिया घर भागि गेलन। ए सौंसे रामायण पढ़ि लेलहुँ आ सीता ककर बौसे नहि बुझलहुँ। तखन से राम कहानी कहलहुँ हन आ हमरा से पाइ मांगैया, लिअ गे दोसरसँ कर्जा बर्जा, हम अपने मरै छी, हमर सएह कोढ़िया या फल्लाँ या चिल्लाँ। घर भागि गेलन, मुँह चमका कऽ लड़ि लेलकन हँ, बुझलखिन? हिनकर घरवाली हन पैसा दै वाली। देख, हमरा लग पाइ नहि छ, स्पष्ट बात कहै छियह। जँ पाइ हेतह ने तऽ हम बजा कऽ तोरा दऽ देबह, बुझलह? आ ओना जे छै कहलह हँ ने, तऽ हम जे कोशिश करबै, ककरो कहबै, ओकरा लग हेतै तऽ हम दिया देबह। हँ जा, तऽ दिया हँ, दिहे। हँ, हँ, बुझलखिन? नहि तऽ इहो नहि हमरा एहने अथी कऽ कऽ विदा कर। जे कैले से बड नीक कैले, बुझले? आ गे, कहिनो लाज नहि भेलौ माय तोरा? गरान नहि भेलौ? माय छै, ई सब बात तऽ हमरा बेटी भऽ के बाजही के नहि चाहिए। एक तऽ बुढ़बा से बियाह करा देले, ओहूमे निकम्मा से, करफुट्टा से। आगे कतबो किछो करै छी तैयो ओकरा असरे नहि पड़ै छै, ने कोनो गारि के ए ने कोनो चाची। बात के। के छी? राख। फोन राखू। बादमे बतियाइ छियौ। के छी? मर्दावा कहाँ है अहाँके घर वाला? मर्दाबा उम्हरे छै की? बताउ, पैसा लेने छथि चाचा। अहाँके? हाँ, और पैसा नहीं दऽ रहल छथि, उचित बात? कहिया देने रहियै? कहिया देने रही? 1.5 महीना भऽ गेलै। कते? कते? 1500 रुपैआ। 1500? हैं, बताउ, आ कहियो मिले नहि छथि हमरा। आर कनिया हमरा मारैया बाजैया हुनका कैला देलही हुनका कैला देलही। बौआ एगो बात कहू, जब पाइ अहाँ देलियै तऽ हमरा से पूछ के देबऽ के चाही ना। आ ओना भर गाँव के लोग जानै छै कि उ कमाइ नहि छी खोटाइ नहि छी। गार्जियन के छै? गार्जियन तऽ वएह वएह छै, लेकिन जे तखन गार्जियन सोच हम नहि अहाँ से रहै छै। पूछ के देबै तऽ नहि देबै ने पूछ के, तऽ जकरा देने छी तकरे से मांगू गे, जाउ। अच्छा। हमरा से ओ पूछ तऽ के नहि मिलबे देने नहि करै छी। छथि। ओ कहाँ छथि ओ बताउ? ए बड़का ऑफिस में बैसल रहै छै, ओहि इंडा पर होइत न तऽ बरहम बाबा लग होइत। अरे गाँव में कतौ नहि छथि, वएह तऽ दिक्कत छै। हुनका हम कहै छियै तऽ ओ मिलै नहि छथि, अहाँके कहि रहल छी तऽ हुनका कहू। तऽ चूल्ही में लागल होतै कतौ, हे जाउ खोजू गो बौआ। अहुना हमरा माथा पर मकई के घानी लोग लोग कऽ रहल है, भगवाने हमरा मकई के घानी करवा रहल छथि। पाइ जे नेने है ओकरा कहू गो, हम हाथ जोड़ै छी बौआ, हम गोर लगै अरे छी। हाथ तऽ हम अहाँके ओहि जोड़ै छी, हमरा बुढ़बे के- पैसा दऽ दिअ, ओहि बुझलियै ने? ओहि बुढ़बे के चलते हम जहर माहुर खायब, आइ घर में फसरी पर लटकब। हमर पैसा दऽ दिअ, ओहिके बाद जहर हाय, खाउ। हम कतऽ से पाइ पोखरिमे- दिउ? नहि देबै आँय? पैसा, नहि देबै पैसा। हम पाइ दिउ? हम हमरा हाथ में पाइ देने छी कि बुढ़बा सरदुआ बोहक पोता के देने छी? ओकरा से जाउ ने मांगू गन, मारू बोहक पोता के खचार खचार के। हम मारबै किछो नहि कैला? कहब, मारबै हम कैला? किछो नहि कहब। ई कोनो जा। बात भेलै? लेकिन पैसा तऽ दऽ देबक चाही। आँय, बेर मौका पर कहियो काम देब? रे हम बुझै छी, अहाँ बुझै छी कि दुनिया के लोग लेनी देनी करै छै, लेकिन सरदुआ नहि बुझै छै, बुढ़बा नहि बुझै छै, उ खाली खाय जानै छी बौआ जानै छी बस। हाँ तऽ जाहि दिन भेट गेलत ने हाँ। बिसरि जेबै चचा छथि हाँ की के। हमहूँ बिसरि जेबै कि हमर से छी अहाँ खचारा नीक जकाँ सरदुआ बोहक पोता के। हाँ हाँ, यौ मान- चचा आबू। बताइए गे। हैया आबि गेल। चूल्ही में इम्हर लगाउ। आबू चचा यौ, पैसा जे हम जे 1500 बचल रुपया छलौ लेने आ। रहियै, हैं कहिया देबै अहाँ? कथी लए अंगना? इएह बचल छलौ, है नुआ। इएह बचल छलौ, इएह बचल छलौ। आब हमरा घीच के लऽ जतौ। अहिना तऽ आब मौगी हमरा हमरा घीच के लऽ मारैया। जतौ। पैसा हमर कहिया देबै यौ? ए, तोरा अंगना मे आबऽ के लेल के कहलक? अच्छा। अरे हम कहने छलियै ने पैसा के जोगाड़ में लागल छियै, हेतै तऽ हम तऽ न देबऽ। मूस जकाँ बिल्ले बिल्ले घुसैत रहै छी, हाँ। अंगना नहि आबी हम? अरे आँय? हम कोनो चोर छी आँय जे बिल में घुसल? तोरा चलते दोसर आदमी आके हमरा बेइज्जत करत, हमरा कहत कि यहाँ पैसा दियौ। रे हमरा तू पाइ आन के देल छै सारा दुगा? आँय कहियो जीवन में तू 1 रुपया कमा के आनले छै घर में अंगना में देने चाही? आ अरे, 1500 ए, रुपया उठा के की कैली? अरे, नहीं, नहीं, हम रे 1500 रुपया के लेलही हुनका से तऽ की कैली? की केलियै? हाँ खर्चा खर्च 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 ओ खर्चा छौड़ा भेलै। छै ना, हाँ? पैंट में सेंट मार मार के घूमैत होबी, सेंट मार मार के। सुनू, दही अहाँके पाइ। नीक लगैया? आँय? हमरा- पाइ दही। नीक लगैया मारि हमरा- खियाबैत? हमरा बेकार लगैया। सुनू बात, पैसा कहिया देब अहाँ हमरा से बताउ। मांगू मांगू बौआ पाइ। अखन अहूँ छी, अहाँके कनियो छथि। हाँ। कहिया देब पैसा हमरा बता दिअ। हाँ, कहिया। नहि तऽ हमरा पासमे एकटा उपाय यऽ, बुझलियै? हमरा पासमे जे छै ने गाय महींस छै, ओकर गोबर ओकर जे खेनाइ पिनाइ जे होइ छै हाँ। करियौ, आ हम अहाँके 5000 रुपया देब, ठीक छै? आ नहि तऽ हमर पैसा कहिया देब से हमरा बता दिअ। दोसर कोनो काज हुए हम- बौआ, तऽ से कऽ देब। हमरा गोबर पासमे कऽ- काम नहीं है, हमरा- कंप्यूटर चलेबही? दोसर काम ये। कंप्यूटर देख लिए। कंप्यूटर ए चलेबही? चाची। आँय? रे जो ना पैसा हुनकर कटवा दिए, पाँच खिया पिया के, खिया पिया के 5000 देबै। गोबर उठबै ला जायब? ना। लोक की कहत हमरा? अरे पाइ भेटतै तऽ हाँ, गुड़ उठबै सोना छै लोग उठाबू अहाँ, स्टेशन पर। सोना पाइ उठाबू। भेटै छै आ देखू तू अहाँ- गोबर नहि उठेबे? अहाँके सामने में कहि रहल छी, बुझलियै? जे भी हुआ हमरा साँझ तक बता देब, बुझलियै? दोबारा हम नहि चाहै छी ककरो घरे अंगना जाय हम। बाप रे बाप रे, दाइ रे दाइ रे, यह विधि बचल छलै या से भऽ गेलै। आब खाली एगो विधि बचल छौ कि कोनो गट्टा हमर धरतौ आ नेने चलि जेतौ, इएह बचल छै। ओहि साँझके तऽ पगड़ी गट्टा- वाला पगड़ी वाला बनै छै रे। रे तोरा मन होइया कि देह में आग लगा देती मोबाइल उझिल के? सारा धुआ केना 1500 रुपैआ लऽ के की कहलकै से नहि जान लेते, ओहीमे से जहर न लेले रहिते आ न तऽ की कहै छै जे कफन आ जिन्दे दफना जैते केम्हरो जाके दहि गेल रहिते अपने से। की चाहै छै तू? की की तू तू चाह? ओकरे घरे जो तू। हाँ। के छौड़ा छलै यौ? हाँ। मर्दबा के छलै यौ? बिकौआ नाम छै। आँय? हाँ, ओ बिकौआ- विक्रम विक्रम कहलकौ हँ ना? हाँ। पाइ नेने चाही तोरा गर्दन में हाथ नहीं लगल कुछ, पढ़ल लिखल संस्कारी रहली ताहि दुआरे नहीं लगल को बहु पता नहीं। हम तऽ कहलियै ये कि डेना चढ़ा के तोड़ दियौ, ओहुना खिएबे करै छी आ खुअबै हम ओकरा। गाय माल छी ने, कहलकै ने खुआ पिया के 5000 रुपया देतै। पहिला महीनामे 1500 रुपया ओकर लेने छी, सुधे मुरे क्लियर कऽ देबै आ जे पाइ बचतै से घरमे देब। अहाँके बाहर जायमे अहाँके हार हिलैया, कोढ़ी फूटि गेल है, अर्धंग मार देले। हमरो डर होइए कहीं ट्रेन पर से गिर जायब तऽ कहीं चपा नहीं पड़ जाउ, बुझली? ताहि दुआरे जाउ ओकरासँ भेँट कऽ लिउ, जकरा कहबै कि हम काम करब। रे गोबर कसी करे के है या तसवाही करी है ओकरा कटहर पेड़ लग बैस के, बहुते मर्दबा बैसल रहै छै ओकरा कटहर पेड़ लग, हम देखने छियै। तऽ ओ काज हम करबे करबै। ना तू क्या करबे? तो 3 दिन पर हागी है, सब दिन खाई सब दिन, लाज नहीं होइ छौ तोर? अच्छा ठीक छै, ठीक छै। जो। जाइ छै एखने बात जो कऽ लै छी। जब परदेश नहीं कमेबे तऽ गांव में लोग के गुहे उठेबे, जो। ठीक है, दोसर के सामने में ना नहीं मारल करी। ओ बात तो जाइ जाइ छी। फोड़ देबौ हम, तामस उठा लेता।